तऽ। कथी भेल अहाँ के से रुकेली हमरा? कलियाम गाछी दिस अहाँ के काकी है। कोन काम है हमरा काकी से? ये बुआ 3-4 हजार रुपया लेने छलै गा, वएह मांगे ला जाइ छियै। कोन आदमी हमर काकी, कोन आदमी सबसे पैसा लऽ ले है? 2 दिन लेला ने होया तबाह करऽ लगै छियै। ये बौआ 2 दिन के बात नहीं है, 4-5 महीना भ गेल है आ नहीं दे है। नहीं छाल गो बनी, एगो बात कहू तऽ अहाँ सब पागल तऽ नहीं भऽ गेलियै गा? पोठिया भैया के केना के बिजली से बियाह करा देलियै गा? कैला अहाँ के कथी भेल बौआ? बियाह करलियै तऽ हमर अपना फायदा के लागी बियाह करलियै ने। कोन फायदा सुन से करेलियै अहाँ एकरा शादी से पहिने कहू तऽ? ये बौआ कोनो अहाँ नहीं बुझै छियै, कते ताना मारे जाइत रहै छलियै ग सौंसे टोला के आदमी। आब हमरो घर में बाल बच्चा हेतै तऽ आब कोइ ने बजै के मुँह नहीं रहत केकरो। ए से बहुते दिमाग लगेलियै। एगो बात कहू तऽ ओकर जन्मल अहाँ के भऽ जायत आँय? तऽ नहीं हेतै ओकर जन्मल। ओ सपना में नहीं बौआ वहाँ, बुझलियै? दोसर के घर उजाड़ि के अपन घर नहीं बसाउ। कैले एहन टोटले बात बजै छियै बौआ? केकर घर उजाड़ि के हम बियाह करा देलियै ग? बम बम के तऽ जिंदगी तबाह कर देलियै अहाँ सब। कहै छी ककर घर उजाड़ि देलियै ग? कोन बम बम? कोन बम बम? जे चंदन है, चंदन नेता टाइप के नहीं है? हाँ। ओकर भाई सतबा भाई है, ओकरा से बिजली प्रेम करे छलै, ओहो करे छलै ग। बीच में बियाह करा देलियै ग अहाँ पोठिया भैया से, आ बम बम पागल भऽ गेलै ओकरे खातिर। ये बुआ जे है से नहीं बजू, से बात रहते तो अपन भाई के लभर जने हमरा घर वाला के बियाह करा देता है। पता नहीं चंदन भैया कैला अपना भाई के छोड़ के अहाँ घर वाला जने बियाह करा देलकै ग। लेकिन उ बात तऽ सच्चाई है, बिजली आ बम बम के एक दोसर के बड़ पसंद करे छलै ग, बुझलियै? आप जे सोचे का सोचू, हम चल ली। ए ई कुमारे से लव करे है, आब ई बात हमरा समझ में आवे है, ई उल्टी कैला करे। एगो बात अहाँ कहू तऽ अहाँ के ओते उल्टी कैला होय अब? कथी होय अहाँ के से? पता न कैला होय, हमरा से नहीं था, लेकिन बुझाय हमरा पेट में कोनो बौआ तो है। एहिमे टेंशन के कोन बात है? से बात छल तऽ हमरा खोल के कहती ने, आय हम अहाँ के दवाई आनि दीती। हमरा अपने नहीं पता है छै कि नहीं छै, कैला वोमिट होय हमरा नहीं था। एना नहीं बात, एना जे अहाँ बजै छियै ने तऽ हमर मन छोट भऽ जाय। एक तऽ हमरा आरके भगवान नहीं देखी छलै ऊपर से, आ देखबो केलकै तऽ अहाँ एना कैला बजै छी कहू तऽ? ठीक है अहाँ चिंता नहीं करू ना, भगवान के देन होते तो होबे करते ना। हम अहाँ के नहीं भगवानों से बढ़ के मानब, लेकिन एगो संतान के आँख हमरा देखा दू। एहिमे भगवान से बढ़ के माने के कोन बात है? यदि भगवान के कृपा होते ना तो एक न एक दिन जरूरे अहाँ बाप बनबे, जरूर अहाँ के पापा कह के बोलायत अहाँ के बच्चा। जनी एहन बात है ना एक चुटी चलू हमरा जोड़े चेक करा लै छी। अच्छा ठीक है, अहाँ चाहै छी डॉक्टर लग जाय ला ना तऽ चलै छी अपना सब, कम से कम तऽ बुझो तऽ लेबै ना। ये कथी करै छियै जा? का कुछो एने बिजली जोड़े गप सप करै छलियै बैठ के। चलू तऽ अहाँ संगे एगो गप करे के है। कोन गप करे के है? कथी भेलै दीदी का? कैले ना झनक के बजै छलै, कैले एकरा लगलै जे बात छै से करि सकै छलै ना। कथी भेलै? कहाँ ले जाइ छै हमरा तू? बिजली ले जाबे, बिजली ले जाबे। कहाँ ले जाइ हमरा? हम न जाबे ओनी। या न जाओ। लाओ ना। जाने क्या जाना कहाँ ले जा तू? हम चल बिजली। तुम्हारा हम बिजली ले जाए। तो हमरा परेशान के लगे। बिजली। छोड़ दे हमरा, छोड़ दे हमरा। बिजली लग जाए। बिजली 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 लगाइ छै सारा रौदा पकड़ने। आगे कथी भेल? कैला हाथ पकड़ के हमरा ये ले लिया? कैला लौली अहाँ के, अहाँ से हमरा बहुते जरूरी बात करे के है। जरूरी बात? कोन एहन जरूरी बात करे के है? एगो बात हम कह दै छी, अभी बात उठ छोड़ू, हमरा पहिने डॉक्टर लग ओकरा ल जाय दू। पहिले अहाँ शांत भरि के बैठू, बैठू ना। तो बात ते बुझिया, कोनो बात में कहत रही बैठू बैठू। कथी ला ल जेबै ओकरा डॉक्टर ला अहाँ? देखियो ओकरा अभी उल्टी होई, काल्हि के दिन में बेसी होई लगलै, तो ओहि दुआरे कहै छी कि एकरा अबिते जाके हम चेक करा दै छी डॉक्टर लग। हम अहाँ के इएह दुआरे बोला के लोली, बुझलियै? एकरा पहिले डॉक्टर लग ल जाओ आ डॉक्टर के पूछबै ओकरा पेट में कते दिन के बच्चा है। कैला से कथी भेलै? कुछो नहि भेलै, पहिले अहाँ चेक करा के आउ ग न। कुछो नहि भेलै, अहाँ पहिले ओकरा चेक करा के लाउ ग न, हमरा टेंशन होइ है। एहन एहन लक्षण देखै छियै तऽ एहिमे खुशी के बात है ने, एहिमे दुखी के कोन बात है? एगो बात कहू तऽ, जे अहाँ के नहि भेलै से आब ओकरा हो रहल। हाँ हाँ खुश है बाद में, पहिले ओकरा चेक कराउ। हाँ तऽ चलू ने, हम ओकरा से बात करै छी ने, कोन बात है से। अहाँ सीधे पकड़ के लेने अयलियै। ये फोन कर दे। हेलो, हाँ भैया, तो कथी इलाज कराबिए? हमरा तो पागल बना के धरल। और इलाज करबे के लागी ल जाइ छी, जाय तब ने सीधे भागि जाय। हाँ आब समाज जे कहे, आब हमहूँ छोड़ि देलियै ओकरा। हाँ जतऽ जाय आब कथी करिए, तऽ वही सब कह ने, नहीं करी इलाज तब ने बाते न माने। अब हम कथी करिए भैया कह न? अब दोसर के कोनो बात कहते तो अपने मारते, अब मारे लगती तो वो अपने शांत होती, बुझल? हाँ तो आप कथी करब? हाँ हेतै भैया, तऽ ल राख तऽ ल। सार सब प्रवचन दिला हमरा, कान एकरा हम इलाज करा दी, कान हम ढोआ खर्चा करी, सब जगह जमीन बेच के बुद्धि सीखे, सार मरि जाओ अपन कतौ जाके। जल्दी जल्दी चलू। यो एगो बात कहू? हाँ कहू ना, कथी कहै छियै? कहलियै कि हम मरद पुरुष भऽ के कथी करऽ जाउ महिला वाला काम, ऐसे बने अहीं दुनू कोई चल जाओ ना। ठीके तऽ कहै छौ दीदी, एकरा घरे में रह दे ना, अपने दुनू कोई चल ना, तो घर में रह के चाही ना, घर के शून्य छोड़ के केना चलि जेबै अपना सब। ठीक है अहाँ नहीं जाओ, हम बिजली चलि जाइ छी, अहाँ घरे रहू। होते होते अहीं दुनू कोई जाओ आ कथी कहलियै कि सबेरे जाइ छी ने तऽ सबेरे चलि आयब, लेट नहीं लगायब। हाँ सबेरे चलि एबै। होते लो जाओ अहाँ। होते हम जाइ। बिजली सुन तऽ कहलियौ कते दिन के हो से हो तोरा था? दीदी से हमरा नहीं है मालूम कई महीना के, से डॉक्टर लग जेबै तऽ पता अपने चलि जेतै ना। अब ढंग ही छै कते दिन के हो आने सेहो न था। चल चल जे कहै के रहतै डॉक्टरे कहतै, चल तू छाँपि ले न कनिए न बाप ढंग। कते दूर जाय पड़तै दीदी? चलि एलियै, चल ना। बिजली बहुत दिन के बाद देखलियो कतऽ जाइ छियै नी? जाइ छियै हॉस्पिटल चेक कराबो। केना मन तन खराब हो छै हॉस्पिटल जाइ छियै? गै चल ना, लेट हेतै फेर आबै ले। कथी भाषण करै छ? चल। ए कते देर फरल छी अहाँ? रुकू ना 2 मिनट। कते दिन पर भेंट भेलै, जेबे करती ना बिजली। केना खुश छी आप की केना? खुशी नहीं है त दुखी है, झूठो के भाषण छोड़े ले आयल है जो। अहाँ के हम कह गेली छी बीच में त टब टब बोलै छी, हैं? चुपचाप रहू ना मुंह बंद करके। अहाँ बाजू ने, हमरा नहीं सोहाय छी। के कथी खराब भेल छी? चल ना। अहाँ बड़ बजने छी तखन अहाँ के हम टोकबो केली ग? हम बिजली से बात कर रहल छी ना। आ ओकरा केला टोकबे अहाँ? ए न जी छोड़ दे ना, कथी ले दीदी संग मुंह लगाबै छी? चुप हो जो। बिजली मुठिया तोरा नीक से रखो कि नहीं रखियो से बिना हमरा कह दो। नहीं नरजीत, जे नसीब में छले से त भ गेलै। आब उ खुशी से राखे या चाहे दुखी से राखे, रह त उहे घर में पड़तै हमरा। आ तू केना छी? हमर हाल चाल केला तू पूछे छै? जेना पहिने छली तेना अभी तो छी, टिकट के जी रहल छी। हमरा की हाल चाल पूछावा? ठीक है ले जो, तोरा लेट हो। My गे my, केहन रसिया रसिया के बजे हे छोरा जने, हम नहीं जानै छलियै एहन होय। ले त ले जो, अच्छा से रही, अपन ख्याल रख। गै जेबे कि तू दुनू पहिले गपे करबे? ले नहीं जो तू, हम जाइ छी। चल ना दीदी जाइ छी। होतै ना जितले जाइ छी, लेट होई। ई जब बचनिया है एक नंबर के चाही, एक नंबर के मनुष्य मारी पागल वाला।